आ एकर घरमे कोन छै जेना दीदी के तू बैस, हम काम कए दै छियौ की गोठारी तोठारी। यौ भाभी, लताम तऽ बड फड़ल यऽ अहाँके घरमे। ई के छियै? बहिन तऽ नहि केना चलि आबै छै कहियो काल। कथी कहै छौ दीदी के? से लटकल लताम देखै छियै, कहै छै हमरा, कहै छै जे के कहबै? कहै छै बहिन तहिन नहि आयल छै। लताम तऽ बड फड़ल यऽ यौ। बड़ दियार छै। हँ दीदी, चलि जाउ नहि के हेतै। नहि, हम गप करै छियौ। बड फड़ल यऽ। कथी यौ? लताम कहलहुँ। लताम की कहब, लताम के तऽ झैकियो दै छै, बिहाड़ि आबै छै तऽ तोड़ियो दै छै ठेलबा, तैयो नहि बाबू सम्हरऽ नहि सकै छै। तऽ एते लताम फड़ै छै ने, की कहब। आउ ने यौ, देख लै छियै कएटा फड़ल छै। हैया एतै से देखू ने कएटा फड़ल छै। चारिटा छै कि दुइटा फड़ल छै यौ? हे, एहि ठाढ़िमे तऽ दुइएटा यऽ यौ। हमरा दुइएटा नजर आबै छै जेना फड़ल छै। तऽ हम लताम देखै छी कि अहाँ देखै छी? ओहिमे दुइएटा छै से देखू तऽ पहिने। नीकसँ देखू तऽ कएटा फड़ल छै, कएटा छै ई? दुइटा छै कि चारिटा छै? ऊपरमे छै ने दूटा। तऽ हम ओकरा थोड़ी गनलियै। लताम तऽ भइए गेल, अरलबा रोपने छै, केला रोपने छै, कथी नहि रोपने छै। आमो यऽ? आमे मे देखू तऽ आमके गाछिए छै। फड़ल नहि, दुइटा फड़ल यऽ यौ। आमो फड़ल यऽ दुइएटा। आम तऽ झखड़ि गेलै तब अहाँ एलियै। आब मजर देतै ने। तऽ कएटा फड़ल? आब से हमरा थाहे छै कएटा फड़तै। ओहि साल तऽ कहने दुइएटा फड़ल रहै यौ। फर्स्टे बेर दुइएटा छलै, तकर बाद तीनटा छलै। तीनोटा फड़ै छै आम? फड़ै छै की। कए दिन रहत? रहतै 4-5 दिन। ओकरो लगान छै जोगाड़ के? नहि लगेने छै जोगाड़। बीचेमे सब कहै छै भदवा तऽ एके बेर बोलि दै छै। कथी कहै छौ? हम नहि रहब, हम चलि जेबो। 2-4 दिन रह ने तब चारि जियौ। दिन रुकियो नहि। कते लोग अंगना आबै छै। मेला लगै आबै छै छै तऽ की हेतै? आब मेला लगतै, ओहिना मेला आबै छै, लगतै घुरै तऽ मेला फिरै लए नहि जेतै? मेला देखल ए, जायब हमरा ने। मेलामे नहि जेबी घुरै लेल? हमरा जरा जायब ने, ओकरा जरा कथी करबै भौजी हेतै जरा हेतै जाके। अहाँ हमरा बिनाजू नहि छै से अहाँ संगे जायब? हम कोनो कथी निमन नहि छै? हँ हँ, बड़ निमन छी अहाँ। भैया आबै, हम जाइ छी। दीदी, कथी कथी है? चलि जाइ छी। अरे अरे बा। हँ हँ भैया, कह। कतऽ गेल छल? ए, ओना घुमै लेल लिए। घूमऽ गेल छल? हँ। बिनाजू यौ, के हती? सब दिन आबैत रहिए, हम देखै छी। एहिना गप सप कए लैए दीदी से, चलि जाइए। अहाँके देखैए तऽ चलि जाइए लेकिन। बा, केना छै रे? जब हम नहि रहै छी तऽ तू ओना भैया तोहे नहि रहे ने, घुमै लए चलि एलियै। कहलियै किछु नहि हेतै। हमरा कुछ संग बौआ किछो नहि भैया गो, हे किछो नहि एहन, किछो नहि, घुमै लए एलियै। बहुत दिन से नहि एलियै। बहुत दिन से नहि एली तू? सच्चे कहै छौ भैया, बहुत दिन से नहि एलियै, ओना घुमै लए एलियै। देख ने, जब किछो कहि देलको भौजी तो कुछ ये तऽ बुझ जाय। किछो कहलियै ये भौजी? नहि, किछो नहि कहलक। ओहिना घुरै फुरै लए कहलकै गेल छियै। ओकरा से पुछली, किछो किछो से बोललियै? तऽ नहि कहलकै, मगर आबैत रहै छै सब दिना, ताहि दुआरे कहलियै। आइ दिन से नहि आबिय बौआ हमर अंगना घर, तू नहि आबिय। हम रहबै तऽ मात्र आबिय। जखनी हम दै छियै बाहर तखनी तू चलि आबै छी। केना छौ? हाँ। एहन कतौ किछो नहि छै भैया, जे तों सोचै छै ओ कतौ किछो नहि छै। खाली एलियै भौजी के देखै हे लए। लिए जाओ जाओ जाओ, चलि जाओ। ले जाइ छी। ले जाओ। ये केना सत्य गप होइ छै? हम नहि रहै छियै तऽ केना बियाह? किछो कहै नहि छै अहाँ सब? कथी कहबै आब? आबैए तऽ अहीँके संग साथी छी ने, आबैए तऽ हम की कहब? ठीक नहि हैत, बुझ जइयो। टोल पर हम रहै छी तऽ छोड़ा सबसँ बात करै भीड़ जाइ छी अहाँ? केना के छोड़ा सबसँ बात करै लए भीड़ जाइ छियै? बिनाजू आब नहि गप करतै। आब कहि देलियै ने, आब ओकरो चेता देलियै ने, आब नहि आयत। समझा देब अपन बहिनके। हेतै, आब समझा देबै। जाइ छी, हम काम पर जाइ छी। हेतै हेतै हेतै। कट।